किछु दिन पहिने अपने सब सामाजिक सञ्जालमे किछु न्यूजमे सेहो अपने सबके जानकारी हेबेटा करत जे एकटा महिला कहि रहल छथिन जे हमरा बेटीके सङ्गे जबरदस्ती जे छै से करनी केलक, ओ बात आयल छलै न्यूजमे। लेकिन ई क्षीरेश्वरनाथ नगरपालिका के ई घटना अछि जे सपही जे राजदेवी मंदिर छै ओहिके जस्ट अपोजिट साइडमे आयुष ईवी चार्जिंग जे जाहिठाम गाड़ी सब चार्ज होइ छै ईवी सब, ओहि जगहके ई घटना अछि। आ एकटा पर्सनल रीजनीके कारण, पर्सनल राजनीतिकरणके कारण कही तऽ एकटा साउजीके जे बदलाके लेबऽके क्रममे एकटा लड़की जे छै से 18 वर्षके बालिका ओहिमे घिसटा चुकल छै। ई पर्सनल रीजनीके कारण दोसर ठाम सुनै छलियै एहन एहन घटना सब, लेकिन ई प्रकारके जनकपुरेमे जे ककरो चरित्र हत्या कऽ देल जाय एहन घटना जे छै से दोसर ठाम कतहु नहि भऽ कऽ इएह धनुषाके घटना अछि। ई घटना शुरूमे जखन देखलाके बादमे जखन अनुसन्धान सब शुरू भेल, अनुसन्धानके क्रममे जतेक चीज जे ई अफवाह न्यूजमे छल अथवा हुनकर मम्मी जे बाजल छलै ओ सब चीज जे छै से झूठ छलै, किएक जे हुनका धमका कऽ जबरदस्ती जे छै से हमरा बेटीके रेप भेलै एहन प्रकारके धाक धमकी देल गेल छलै। आ ओहि आइके डेटमे ओहि लड़कीके 10-12 दिनके बाद सेफ हाउसमे रखलाके बाद जे छै से हुनका घर गेलाके बाद जखन ई बात सब जे सामनेमे एलै ओकर बाद जिला प्रहरी धनुषा कार्यालयमे गेलाके बादमे फेरसँ हुनकर मम्मी कहै छथिन जे हमरा ई चीज सब जे जबरदस्ती जे छै से बजाओल गेल छल, धमकी देने छल, मारि देबै तेहन प्रकारके बात सब। ई चीज एहन एहन क्राइम जे छै से दिनों दिन बढ़ि रहल अइ। ई पर्सनल रिस्क भी एक ठाममे छै, लेकिन केकरो चरित्र हत्या केनाइ ई बहुत बड़का जे छै से एकटा पैघ अपराध छै। लेकिन एहन एहन अपराध सब जे छै से घटि रहल अछि ई धनुषामे, लेकिन एहि प्रति जे छै से गम्भीर कोना कऽ के हाव एहन एहन जे करनी करै छथिन, जे एहन एहन चीज सब जे षड्यंत्र रचै छै ओहि आदमीके कड़ासँ कड़ा सजा होबऽके चाही, ओ चीज जे छै से नहि देखऽमे अबै छै। किएक तऽ जे एकटा ओ 1 सालसँ ओहिठाम चार्जिंग सेंटरमे काम करै छै, हुनकर घर परिवार माय पापा आओर ओ लड़की ओहिठाम रहै छलै। लेकिन एकटा पर्सनल जे ओहिमे धीरज नामके एकटा व्यक्तिके नाम जे छै से खुलल गेल छै जे सपही मन्दिरके पुजारी छै, हुनका सबके बीचमे की आपसी द्वन्द्व अछि ओ तऽ नहि जानकारी, लेकिन जे कहब छै कि हुनकर ओहि लड़कीके कहब छै कि हुनकर लड़कीके माँके कहब अछि आ जे चार्जिंग सेंटरके जे महाजन छै हुनकर की कहब अछि साउजीके, अपने सबके समक्ष रखै छी। 2 महीना से हम रुकि गेल छलै, एहिके लागी ओकरा हॉस्पिटलमे भर्ना केने छलै। ओकरा पेटमे दर्द करै छलै, उल्टी होइ छलै, खाना नहि ढङ्गसँ खाइ छलै, ताहिके लागी भर्ना केलियै। कथी कहलकै डॉक्टर चेकअप करेली तऽ? डॉक्टर कहलकै जे 2 महीनासँ नहि होइ हइ ने तऽ साइडमे खून जमि गेल, ओकरा पेटके सप्लाई करैके। तऽ ब्लड जमि जाइ गेल छलै पेटमे। अच्छा, आ ई जे कहलकै एहिठाम जे जाहिठाम चार्जिंग जे ठाम छै ओहि ओ सभगोटा मिलि कऽ की कहै छै से अहाँके बौआके मतलब बलात्कार केलकै, शोषण करै छलै, सही बात छै? नहि, गलत बात। कहाँसँ ई बात एलै? एहि बात मन्दिरवला सब लए गेलै ने तऽ ओहि लक्ष्मीनिया ने ई बात पोल खोललकै। कोन मन्दिरवला, की नाम छलै? धीरज। ई के छै? पुजारीके भाय। अच्छा, तऽ ई सब की कहलकै, मतलब कथी कहि कऽ कथी लए अहाँके दबाब देलकै? अहाँ बाजल छी एकटा वीडियोमे जे हमरा मतलब कि चार्जिंगेवला सबके दोषी देनी, कतऽसँ ई दबाब रहै अहाँके आयल? लक्ष्मीनिया ने से जवाब देलकै। अहाँके दबाब छलै दै जे ई बात बाजऽके पड़तै? कथी कहै, कैला बाजऽ पड़तै? नहि बजबिही ने तऽ बोलू ओकरा सबके नहि पकड़ि सकै छै आ तोरा हैया नहि रहऽ देबौ, दुर्गा देबौ। के कहै ई बात? धीरज। ई राजदीप मन्दिरके पुजारी? अच्छा, अखन तऽ तकर बाद अहाँ बजलियै पत्रकार सब लगमे, बाजि देलियै जे चार्जिंग? हँ, हमरा धमकी देलकै जे मारि देबौ, एहि जे पकड़िके राखि देबौ, नहि जाइ देबौ। अहाँके फेर हिम्मत कहाँसँ एलै ई चीजके फेर बाजऽके लेल जे ई सब गलत नहि छै आ ओ गलत छै? सब बजलै। हम नहि बजलियै, ओ सब बजलै, एम्हर गप करै, हमरा ओहि साइडमे बैठा। हँ, तऽ अहाँके हिम्मत फेर आब एखन आबि कऽ अहाँ फेर कहि रहल छी कि चार्जिंगवला सबके दोष नहि छै, आ दोष छै जे धीरज सब हमरा एना एना मतलब कहलक करऽके लेल। तऽ फेर एते हिम्मत कहाँसँ आयल अहाँके फेरो? अच्छा, कते दिन तक लए सेफ हाउसमे रखलियै बौआ बौआके? 8 दिन। आ 8 दिन। 8 दिन। बच्चाके तेहन कोनो प्रकारके किछु नहि भेल छै? मतलब पेटे दुखाइ छलै, ब्लडे जमल छलै, मिन्स नहि होइ छलै। अच्छा, अखन बच्चा स्वस्थ है? कतऽ छी रखने अखन? एहिठाम की करै छलियै? एहिठाम काज करै छलियै अहाँसभ? हँ। अच्छा, की सब प्राणी एहिठाम काज करै छलियै? कतेक सालसँ? 1 सालसँ। आ 1 बरससँ। 1 वर्ष काज करै छी। तेहन प्रकारके कहियो बुझायल ई साउजी सब किछु गलत एकटा होइ छै, किछु तेहन नहि? पत्रकार सब अहाँके फोन केने छलै? नहि करै छै। ओहिठाम वीडियोमे एकटा सेहो अहाँ बाजल छी, ओ केना कऽ गेलै ओहिठाम? के बजेलकै वीडियोमे जे हमरा बेटीके सङ्गे मतलब बलात्कार भेलै, से बात कहि कऽ? ओ सब आबै। ओसभ बैसा कऽ बनबेलकै? कोनो एहन पत्रकारके अहाँके लग फोन नहि एलै? फोन करऽके प्रयास नहि केने छै? जे ओ दोषी लगेलखिन ने, ओकरा सबके सजाइ होइके चाही। अहाँ सब पर जे आरोप छलै कि एकटा नाबालिगके अहाँ सब कतेक दिनसँ ओकरा शोषण करै छलै, की छै? बलात्कार के आरोप अहाँ सब सब पर लागल छै। गलत बात छै। देखल जाउ, हमरा मे काम करै छलै ने, ओकर माइयो छै, ओकर बाबुओ छै, सब गोरा हिये काम करै है। हमसब तऽ एगो गरीब जानि कऽ देने छी कि कमौतै। घर दुआर तऽ न है एकरा सबके, पिपरा घर है आ ये भाड़ा उड़ा पर दिया देने छै, ये रहै है। जे कुछ होइ छै, हमर काम उम करै है, तऽ हमरा सबके जे होइ छै अपन पैसा तैसा देली, चाहे घरेसँ चाउरे आनि कऽ देली, ले कर धोर खो पी। एकर एकर बचबीके एकर पापा कहलकै जे हमर बचबी पहिले चार्जरमे काम करै छलै बर्दिवासमे, जे चार्जर तोहर स्टार्ट भऽ गेलै जे अहिया राखि दहो तो अपनेमे। तऽ हम कहलियै ठीके हइ, कोइ गोराके तऽ हमरा कोनो स्टाफके तऽ पैसे देबऽके छै। हम कहलियै ठीके छै, राखि देबै, कैला नहि राखि देबै? तऽ ओ बेचारी काम करै छलै बड़ बढ़िआँ ईमानदारीसँ। पैसो तैसो हमर जे हर हिसाब से हमसब तऽ सब दिना साँझके लेली, चाहे 2 दिन पे 1 दिन पे हिसाब लेली। हिसाब उसाबमे नहि कोनो गड़बड़ छलै, सबकिछु ठीके छलैए। ई हमरा सबके जे जे 12 गतेके अचानक आबिके जे सब जे हमला केलकै ने, हम तऽ ओहि मोबाइल, हम ओहि मोबाइल चलबैत रही, बैठल रही कि अचानक अलै आ सीधे लाठी प्रहार केलकै। हम कहलियै कथी भेलै? हँ, आ तऽ तकरा बाद जे हम एनाके तकै छी, एनाके रोकबो केलियै, ई हाथो हमर डैमेज भऽ गेल। तकरा बाद हम कहलियै कथी भेल, कथी भेल? एतेक कहिते छियै ताले तऽ एक दू गोरा रहै तब ने, सब ओसब पाँच सात आदमी आठ आदमी रहै, धराधरके लाठी पर सब। हम पूछते रहि गेलियै कि कथी भेल? जब जब हमरा तोरा नहि कोनो झगड़ा है, नहि कोनो विवाद है, नहि तोरा हमरा कोनो लेनी देनी है, आँय, तब तू हमरा मारते कैला? तऽ आब ओ ओकरा सबके कोइ चढ़ा कऽ रहै पठेने कि आब कोइ दारू पिया कऽ कहलकै जो ये पीट गऽ, चाहे आब की ओ तऽ ओ ओकर बयान छै। हमरा सबके मारि पीट भेलै। हम तऽ जहाँ तक मे भेलै, हम बेहोश भऽ गेली। हमरा लऽ गेली सब गोरा हॉस्पिटल। हॉस्पिटलमे लऽ गेली, हॉस्पिटलमे हम चलि गेली। तब ओहि हॉस्पिटलमे से टाका साका सब रहै फूटल फाटल, तऽ लऽ गेली जनकपुर। जनकपुरसँ फेर कहलकै जे बेसी समस्या है तऽ काठमाण्डू लऽ गेली। जब हम काठमाण्डूसँ अयली ने, तऽ इएह सब काम उम देत। तऽ एम्हर की भेलै जे एकरा बचियाके हम अयली तऽ देखली बेमार लेखा पड़ल। तऽ आरो हमर भतीजो है, हमर सालो रहल है हिअ, आ ई भाय सब जे है से सब तऽ स्टाफ रहबे करै है। तऽ हम ओकरा कहलियै कथी होइ छौ? काम करबे तऽ काम कर, आ नहि तऽ जो ने हॉस्पिटलमे चेक करा ले। तऽ ढौआ दह। तऽ हम एकरा ढौआ देलियै। हम कहलियै जो चेक करा लेबै। तऽ अभी गेल चेक कराबऽ, 2000 रुपैआ देलियै। ई सब गेल चेक कराबऽ, तऽ ओहिसँ फेर फोन केलकै हमरा कि बोलू अल्ट्रासाउंड कहै छी करऽ पड़तै, जे आरो ढौआ चाही। तऽ हम कहलियै ओहि कोनो ड्राइवरसँ कहले हमरा लग अभी चार्ज करऽ अबै हइ ओकर ड्राइवर सब। नहि तऽ हम कहलियै कोनो ड्राइवर तू तऽ चिन्है छी, कोनो ड्राइवरसँ तू ढौआ माँगि ले जते चाही तते, आ चार्ज करऽ तऽ हम अपन ढौआ दऽ देबै। तऽ ओहिए कोनो ड्राइवर रहै ने एगो, तकरासँ 1000 रुपैआ लऽ कऽ ईसब अपन अल्ट्रासाउंड करेलक। करा उरा कऽ चेक जाँच करा कऽ आ की भेल नहि भेल, ईसब साँझमे अयलै। एकरा सबके आरो हम पुछबो केलियै कथी कहलकौ डॉक्टर, तऽ ई नहि बजली। आब नहि बजली तऽ आब ओतेक लेडीज कोनो जरूरी नहि पूछऽके, तऽ हम नहि पुछलियै कुछो। आ तकरा बाद हमरा अपने दबाइ उबाइ खाइके हम साँझ पड़लै तऽ चलि गेली घरे। घरे चलि गेली। बिहान भेलै, अबै छी तऽ एहने 8-9 बजैत रहै। तऽ फेर एकर एकर माइयो रहै आ ओहो रहै, जे हमरा कहलक बोलू जे डॉक्टर जनकपुर जाइ। हम कहली जनकपुर जाइके कहलकै? तऽ जो तऽ ढौआ दह। हम कहली कते? तऽ 3000। एकरा फेर हम 3000 रुपैआ देलियै। हम कहलियै जो चेक करा कऽ आयल। तकरा बाद ईसब जनकपुरसँ चेक उक करा कऽ आयल, की भेलै नहि भेलै। जे बिहान भेलै हमरा फेर एन्ने 11-12 बजेके बीचमे हमरा कहै होबे जे मतलब हॉस्पिटलमे भरना करऽ पड़तै, जे बेसी मतलब मन खराब भऽ गेल। हम कहलियै हॉस्पिटलमे भरना करऽ पड़तै तऽ हमरा बुते तऽ गाड़ियो हाँकल नहि होतै, हमर हाथ डैमेज है। कहलियै कोनो गाड़ी उड़ी मँगा ले, चाहे टेम्पू मँगा ले। ई घटना के बाद? हाँ, ई अहाँ संगे झगड़ा के बाद? हाँ, बादमे। हाँ, कहलियै ने काठमाण्डूसँ हम इलाज उलाज करा के अयली तब से सब जे मतलब अपने हमरा सबके जे झगड़ा। चिन्हलियै ओहि व्यक्ति जे अहाँ पर आक्रमण केलकै तकरा? हाँ, चिन्है छी। के छै ओ व्यक्ति? ओ धर्मेंद्र यादव छै। कतऽ के छै ओ? रमजैएके छै। की कारणसँ अहाँ पर आक्रमण केलकै? उएह तऽ हमरा ओकरा झगड़े नहि छै, अचानक आबि कऽ मारने छै। आब कैला मारने छै से तऽ उएह नहि कहतै। प्रहरी की कहलक एहिमे? प्रहरी तऽ वा जकरा एगो एगो पकड़ायल छै, एगो पकड़ायल छै तऽ ओकरासँ बयान के छै पकड़ायल? ईश्वर यादव। तऽ ओकरासँ बयान लेलकै प्रहरी ने, तऽ प्रहरी पुछलक कि जे अहाँ कैला ओकरा मारलियै, ओकरासँ कोनो लेने देने हेतै? नहि। तऽ बोलू हमरा मतलब कोनो व्यक्ति नाम नहि कहलक हमरा, कोनो व्यक्ति फोन कयलक जे बोलू कतऽ छै, तऽ हम बोलू दोसर जगह रही, दारू भट्टीमे रही चाहे कतहु रही। तऽ हमरा फोन कयलक जे बोलू आ ने, बोलू ये चार्जर स्टेशनमे मारि भऽ गेलै। तऽ हम ओहि गेली, बोलू सीधे ओसभ मारैत रहै तऽ हमहूँ लाठी उठी चलेली, मारलियै। से बात कहलियै, कैला मारलियै से चीज ओहो सब नहि कहलियै। अच्छा, अहाँ की करबै आब? अहाँ जे एते बड़का आरोप अहाँ पर लागल ये? एना छै, देखल जाउ, सत्य सत्य रहै छै आ झूठ झूठे रहै छै। कोइ ककरो जे चाहतै झूठ बोलि कऽ फँसा दी चाहे कोनो चीज कऽ कऽ, तऽ ओ चीज भऽ नहि सकै, कैलाकि कानून सबके लागू। कानूनमे तऽ पहिले प्रमाण चाही, अहाँ बिना सबूतके ककरो पर आरोप नहि लगा सकै छी। तऽ ओकरा सबके तऽ सबूत है कि नहि है? आब सबूतो तऽ नहिए है। आब जे चीज भेले नहि छै ताहिके सबूत कतऽसँ? प्रमाण अहाँके प्रति नहि प्रहरी मतलब आब एहिपर अहाँ मुद्दा लड़ि रहल छी कि केना? मुदा हँ, हमरा मारपीट कयने छै ताहिके जान मारने उद्योग मुदा हम लड़ि रहल। नहि केने गलत हमरा संगे, ओ सब छल कऽ के लऽ गेल मम्मीके जबरदस्ती, ओहिए लऽ के साइन करबेने है छल कऽ के मम्मीसँ, या कोइ चीजके लोभ दऽ के या किछु कऽ के। ओकर बाद हमरो लिए आयल रहै, आदमीके पठेने रहै, खुद ना आके दोसर आदमीके जकरा हम चिन्हबो नहि करै छी ओकरा, तऽ हमरो लऽके जाय ला छलै, लेकिन हम नहि गेलियै। लेकिन अहाँ अपनेसँ बाजल नहि, ओ सब जबरदस्ती बजबैने है ओकरासँ, डरा धमका कऽ जबरदस्ती बजबैने है। कैला ई कैला अहाँके मम्मीके बजबेलकै? कैला एना एतेक तेक मतलब कऽ कऽ केकरो चरित्र हत्या केनाइ, ताहिपर से अहूँके लाइफ कैरियरमे मतलब एनामे धागा पुगलै ने, ई कैला कैला केने के केकरा संगे छलै? मामा सब संगे छलै। अच्छा, सहीमे घटना भेलै कि नहि? तऽ घटना नहि भेलै तऽ हम जब तऽ नहि बोल सकै छी। तऽ हम कहली कि नहि भेल है, ई सब आरोप लगेने है, मम्मी से जबरदस्ती सब साइन करबेने है, ई सब डरा धमका के, ओकरे बाद बोलबेने है, वीडियोमे रिकॉर्ड करबेने है। अपन बयानमे बयान देने छलियै, ई सब गलत है, ई सब छल कऽ कऽ मम्मीके लेके गेल है, ओकर बाद साइन करबेने है। हाउसमे कोन आदमी लेके गेलै? पुलिस जिलाके। कए दिन रखलक? की सब पूछे ओहिठाम राखि कऽ? वही सब इहे घटना सबके बारेमे पूछताछ केलकै। कए दिन रहलियै? यही हफ्ता 10 दिन तक होइए गेल हेतै। अच्छा, तो की सब पूछे, की सब कहै? यही घटनाके बारेमे, की सच छै की गलत है, इएह सब पूछलकै हमरासँ। अच्छा, तऽ अहाँ सहीमे ई घटना भेलै कि नहि भेलै? तब घटना ई तऽ हमरा संगे तऽ नहि केने छलै, तऽ हम कहली कि नहि भेलै। तऽ सबके अथी केलकै, हमरो इज्जतके छल केलकै, तऽ ओकरा सबके तऽ कार्रवाई करऽ पड़लै। अब एना करके सबके चले आज हमरे कऽ देलकै, कल दूसराके करतै, परसों तेसराके करतै, तऽ ओकरा सबके लए तऽ आवाज उठैके चाही। चल बोलू, एक तोरा सबके मारि झगड़ा भेल हो ने भोलाके साथ, से सब तोरा सबके झूठ जाना, तोरा बेटीके तोरा पकड़ाओ। तैं हम कहलियै हम नहि छी। डायरेक्टे हमरा ओ गाड़ी लऽ के महीनगर भेज देलकै, ये नहि आबऽ देलकै। फेर महीनगरसँ पुलिस आबि फेर महीनेनगर लऽ गेलै। लऽ गेलाके बादमे तब एके बेरी जनकपुरके जिलामे हम कहलियै नहि, हम नहि रहबै, हमरा घर भेज। तब ओ अथीमे सुरक्षावला हथिन ने लेडीज सबके, ताहिमे लऽ कऽ रहथिन। 4-5 दिन रखलकै, तब छोटका बेटा अयलै तऽ वएह सही उही कलकै, तब टेम्पूसँ लऽ गेलै। हामीलाई जबरजस्ती करेर समिति जारी प्राप्त भएको थियो महेन्द्रनगरमा। महेन्द्रनगरमा इन्सपेक्टर साहबले अलिकति त्यसलाई चाहिँ दुवै पक्षको त्यसमा विमति छ भनेपछि त्यो हामीले मान्छेलाई यहाँ बोलायौँ, पीडित भनेको र जाहेरवाला उसको उहाँको आमालाई, र उहाँहरू आउनुभयो। आएर चाहिँ हामीले संस्थामा अनि हाम्रो महिला अफिसरहरू राखेर काउन्सिलिङ सबै कुराहरू, तपाईँले डराउनु पर्दैन, भएको घटना सत्य तथ्य भन्नुहोस्, प्रहरीले सहयोग गर्छ, तपाईँको सुरक्षाको सबै कुराहरू हामी व्यवस्थापन गर्छौँ भनेपछि उहाँले मलाई चाहिँ यो होइन, मलाई केमा छाप लाग्यो मलाई थाहा पनि छैन, लेखेर लिएर आउँथेँ, मैले छाप लगाएँ, भएको घटना होइन भने। र महत्त्वपूर्ण कुरा जोसँग त्यो व्यवहार भयो क्या भएन उहाँलाई बुझ्न जरुरी थियो। उहाँले पनि संस्थाले राखेर अहिले पनि उहाँ संस्थामै हुनुहुन्छ। धेरै 12-15 दिनसम्मै सोद्धा पनि उहाँले मसँग उहाँ के घटना भएकै होइन होइन भन्नुभयो। जाहेरवाला परिवार सबैले राख्दा पनि होइन भन्नुभयो। जाहेरीमा भएको जस्तो कुराहरू अहिलेसम्म अनुसन्धानबाट देखिएन। हामीले ऊ नै राखेनौँ, जाहेरी नै हामीसँग रहेन। अब पीडितले जाहेरी मेरो नै होइन, मैले गरेकै होइन भनेपछि अब त्यसमा हामीले थप अनुसन्धान गरिनुपर्ने आवश्यकता नै अहिले देखिएन। र त्यो चाहिँ अब त्यो जाहेरी उल्लेख भएअनुसार घटना होइन भन्ने कुरा आफै जाहेरवालाले व्यक्त गर्नुभयो। जाहेरी लिएर फेरि आउनुभएको थियो, अर्को जाहेरी लिएर आउनुभएको थियो। अनि जाहेरीमा मैले जे कुरा भएको थियो अनुसन्धान खुला कुरा भन्दै अनि उहाँहरूबाट पनि त्यस्तो केही छैन। सुनौ जे लड़की के कहब जे हमरा संगे कोनो एहन प्रकार के जे छै से गलत व्यवहार नहि केने अछि। जे साउजीमे हम काज करै छी, हमरा सबके विश्वास अछि, हमरा सबके सब किछु घर देबऽके लेल रह देने अइ, लेकिन हमरा सबके पर्सनल डिसीके कारणसँ जे छै से एतेक बड़का हमरा तबियत खराब छल, जेकर मन खराब छलै ओहि लड़कीके जे छै से एहि प्रकारसँ फँसा कऽ जे मतलब बलात्कार कऽ देने छै, एहन प्रकारके न्यूज सबमे सेहो जे छै सम्प्रेषण कऽ देनाइ। आओर ई बात गलत छै, सरासर गलत छै जे हमरा कोनो एहन प्रकारके दबाव अथवा एहन प्रकारके कोनो एहन जे छै से हमरा संगे गलत व्यवहार नहि भेलै। हुनकर माँके बात सुनू जे कहि रहल छथिन जे हमरा ओहि दिन एकदम जखन हम अस्पतालसँ बच्चाके लऽ के एली ओहिके क्रममे जे छै से हमरा जबरदस्ती बाइक पर बैसा कऽ लऽ कऽ गेल आ ओहिठाम जाकऽ जे छै से जोरा बाजऽ पड़तौ, मोबाइल आगाँमे राखिकऽ जे छै से हमरा बजाओल गेलियै। हम बाजऽवला नहि, एहन अवस्थामे तखन जानके हमरा बच्चाके जानके धमकी सेहो मतलब देल गेल छल। आखिर एतेक टाके जे छै ओ छङ्गल हिसाबके जे छै से गतिविधि आखिर किया, आदमीमे डर किया नहि अइ, एहन प्रकारके गतिविधि एहिठाम भऽ रहल अछि। तहिना एहिठामके जे धनुषा जिला प्रहरी कार्यालयके जे डीएसपी छै हुनका संगे हमसब बातचीत केलहुँ जे कोनो एहन प्रकारके उजरी जे छै से हमसब नहि दर्ता मतलब करेने छी। अपने सब जहिना के तहिना हुनका सबके 3 गोटाके आवाज सुनौ धनुषा जिला प्रहरी कार्यालय, तकर बाद जे लड़की पीड़ित छथिन हुनकर पीड़ित पक्षके बात सुनौ। लेकिन ई चीजमे अनुसंधान होबऽके चाही, जे व्यक्ति अगर दोषी छै हुनका कम्तीमे कड़ा सँ कड़ा जे छै से सजाय होबऽके चाही। ई मात्र चरित्र हत्या नहि केने छै, ई एकटा सरासर जे छै से ओहि लड़कीके बदनाम सेहो कऽ चुकल छै। काल्हिके जाकर डेटमे हुनकर भविष्य जे छै से सेहो खराब करऽवला अवस्था आनि देने छलै। ताहि दुआरे एहन गलती करऽवलाके जल्दीसँ जल्दी जे छै से सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ आ ओहि व्यक्तिके चरित्र हत्या करऽवला व्यक्तिके आनि कऽ हुनका कड़ासँ कड़ा जे छै सजाय होबऽके चाही। एखनके लेल विदा लेब, नमस्कार।